हेलो बंधुगण, आइ हम एहि पातक तरुआ बनायब जकरा फ्राई कहै छियै। फ्राई करबै एकरा। ई छी कदीमा या कोहरा नामसँ, जे लाल कद्दू नामसँ जानैत हेबै, तऽ एकरो हम फ्राई करब। ओना एकरा फ्राई कऽ कऽ रसो बनै छै, लेकिन हम आइ सूखल बनायब। आ ई छी बिहारके प्रसिद्ध फेमस पान मखान आ तिलकोरक पात, सब बुझैत हेबै, ओकर हम आइ तरुआ बनायब। ओकरा एना सीधा कऽ कऽ सेहो तरल जाइ छै, आ अगर मोन होइए कम तेलवला जे खाइ छी कोइ बीमार आदमी, तऽ एकरा एना कऽ फोल्ड कऽ देबै आ एकरा सेलो फ्राई सेहो कऽ सकै छी आ डीप फ्राई सेहो कऽ सकै छी एकरा। आ ई दुनू तरहसँ बनायब। सेलो फ्राई कऽ कऽ खायब तऽ ई बहुत फायदेमंद छै ई तिलकोरके पात। एकरा एहिमे ई एकर भेलै घोल, जाहिमे हम एकरा तरबै, डीप डुबा डुबा कऽ कऽ डीप फ्राई करबै। तऽ एहिमे हम देलियै हन अरबा चाउर, फूलै लए दऽ देने रहियै 2 घंटा पहिले गरम पानि कऽ कऽ, आओर ओहिमे कनिटा बेसन देलियै हन पकड़मे आबै लए, नून, हरैद, आ हम कनि आदी आ लहसुन आओर ई हरियर मिरचाइवला पेस्ट देलियै। जे केओ लहसुन नहि पसन्द करै छी तऽ ओकरा स्किप कऽ सकै छी, बिना लहसुनके सेहो ई स्वादिष्ट ओतबे बनत, आओर जिनका लहसुन पसन्द यऽ तऽ सेहो दऽ सकै छी। बस एहिमे एकरा डुबा कऽ आ झटपट ई मैगी जकाँ होइ छै, 2 मिनटमे ई बनि जायत। आओर दालि भात पर एकरा खाउ, दिनके खेनाइमे बड्ड नीक लागत आ बहुत स्वादिष्ट होइ छै। तऽ सएह हम आइ देखा रहल छी। तेलके हम गरम कऽ कऽ रखने छी पहिलेसँ 2 मिनट, आ जहन देबऽके बेर होइ छै तऽ हम एकरा आँचके धीमा कऽ दै छियै, स्लो पर राखि दै छियै, जाहिसँ कि उड़ै नहि, पाकी नहि केओ। पात कनि छोट छोट छै, कनिटा पैघ होइतै। ई हमरा अपना बगानमे होइए ई सब, तऽ हम एकरा समय समय पर खाइत रहै छी ई सब बना कऽ। आ भेल जे अहूँ सबके देखाबी, अहूँ सब खाउ ई मिथिला व्यंजन सब। तरकारी सब बहुत महग छै एखन, तऽ ई हेल्दी सब्जी भऽ जाइ छै, स्वादिष्ट सब्जी भऽ जाइ छै। बस ई बहुत आसान छै, बहुत झटपट बनै छै ई। एकरा हम लो टू मीडियम आंच पर रखबै, जाहिसँ उल्टाबैमे ई सहूलियत हैत, नहि तऽ चिपकि जायत ई। जिनका मोन हैत जे पिठार घोरि कऽ फुला कऽ नहि बनाबी, तऽ ओ मैदा, सूजी हल्का आ मैदा बेसन बराबर बराबर कऽ कऽ फेंट लिअ, आओर सब मसाला जिनका जे टेस्ट पसन्द यऽ सब चीज एहिमे आद लहसुन मिरचाइ सब डालि कऽ झटपट बना लिअ, खाउ। चाय संगे किछु गोटे सेहो खाइ छथि, आ दिनके खानामे सेहो दालि भात संगे खाइ छथि सब। और हम देखा रहल छी बना कऽ हमर सुषमा झा ब्लॉगमे। सब गोटेसँ आग्रह निवेदन जे नीक लागल हो तऽ जरूर लाइक कमेंट शेयर करै जेबै, तऽ हमरो मनोबल कनि बढ़त। जते हमरा लाइक आयत तते हम और नव नव चीज बना बना कऽ मिथिला व्यंजनक सामान सब हम देखबैत रहब। बस एहिना हैत, एतबे लाल एकरा करबाक छै, एहिसँ बेसी नहि। आजुक हमर यह व्यंजन अछि। धन्यवाद।